तऽ सीता मैया भी फूल सीता मैया भी फूल फूल लोढ़ने लोढ़ने छथिन, छथिन। हँ। तऽ हमसब ओ चीज सुनने हमसब छियै। तऽ हमर मिथिला सबके के मिथिला के बेटी बेटी ओ हमर बहिन छथिन। हँ। ओ जखन फूल लोढ़ने छथिन तऽ ई सब तऽ हमर सौभाग्य के बात ये हँ। जे हमरो सबके ई मौका भेट रहल ये। आ हम चाहै छियै जे आबऽ वाला जेनरेशन जे छथिन हुनको ई सौभाग्य सजै मे भेटत। कते टाइम लागै छै? पूजा करै से ज्यादा टाइम सजै मे लागै छै कि नहि? बहुत केहन बात पूछ देलियै, 3-4 घंटा तऽ कम से कम लगै छै। लगै छै ने? पूजा करै मे कते टाइम लगै छै? पूजो करऽ मे 1.5-2 घंटा लागै मतलब छै। सजै मे ज्यादा टाइम लागै छै। सजऽ मे कियाकि आब मेकअप आर्टिस्ट सब रहै छै तऽ कनि हुनकर एक्सपीरियंस के हिसाब से मेकअप होइ छै। नींद आबै से कते डर होइया? बहुत ज्यादा, बहुत ज्यादा। हम तऽ अखने से कहि रहल छी, हमरा बस की नहीं है प्लीज। और हमर हस्बैंड भी कहि रहल छथिन, मैं तो नहीं करने वाला हूँ, लड़ाई करूंगा सबसे अगर कोई किया तो। लेकिन तैयो करऽ तऽ पड़ै छै। हँ, ओहिके करऽ डर तऽ छै। पड़बे अंदर। करै। एक्स्ट्रा भऽ गेल तऽ ओकरा से पहिले जाकऽ तोड़ऽ के पड़त फूल। नहि नहि, बहुत एना होइ छै, एना चलि एलै है जे फूल चोराओ के तोड़ै छै और 2 बजे 3 बजे राइतो में जाके तोड़ै छै। तऽ ओहिके अगर केओ गाली वाली दै छथिन तऽ ओहिके बुरा नहि मानै छै, मानै मतलब छै, पापो नहि लागै नहि छै। लागै छै। अहाँ जे करऽ के करऽ, अपन मनमानी करू। 15 दिन फूल के freedom मामला। रहै छै। 15 दिन फुल फ्रीडम, जकरा दलान पर जाके अहाँके तोड़ऽ के, फेकऽ के, फूल पात पत्ता सब किछु कऽ सकै छी। मधुश्रावणी के 15 दिन के जे पाबनि होइ छै मिथिला में चलि रहल छै, अखन 4-5 दिन बितले या। जे अपन सबके घर के पैघ लोक छथिन, महिला सब छथिन, ओ एहि परंपरा के बहुत दिन से सम्हालि के रखने छथिन। आगा के जे जेनरेशन छथिन, हमर सबके आबे वाला जेनरेशन जे छथिन, ओ ओनाही ईमानदारी से जे छै ई परंपरा निभा रहल छै और खूबसूरती से निभा रहल छै। अखन हमरा साथ नवविवाहिता सब छथि, हिनका सबसँ बात करबनि और जानबनि कि 15 दिन के जे शेड्यूल छनि ओ भारी लागि रहल छनि कि कते खुशी भऽ रहल छनि ई सब जानि कऽ। ई शादी जे लोक के होइ छै तऽ कहल जाइ छै कि जे शादी के बाद जे सबसँ ज्यादा इंतजार होइ छै कोनो पाबनि के, ओ मधुश्रावणी के होइ छै। कते ज्यादा ई सही छै? जे सबसँ पहिले ज्यादा इंतजार रहै छै ओ मधुश्रावणी के रहै छै। मानल जाइ छै ई सासुर के तरफ से पर्व होइ छै। अगर ससुराल में ई चीज भऽ आबि रहल छै तऽ ओ मिथिलानी करथिन, अगर ई बंद भऽ गेलै तऽ ओ नहि कयल जाइ छै। जरूरी नहि छै सब मिथिलानी करबे करथिन। सासुर के सासुर में जे परंपरा चलि आयल छै ओहिके फॉलो कऽ के मिथिलानी सब ई मनाबै छथिन। एहिके बहुत एक्साइटमेंट छै। हमसब बहुत 16 श्रृंगार कऽ के बाहर निकलै छियै फूल लोढ़ऽ के लेल और सुबह से लऽ कऽ शाम तक एक तऽ बहुत स्ट्रगल करऽ पड़ै छै, सबसे पहिले फूल के लेल, दोसर ओहिके सुबह सुबह बाद उठि कऽ झगड़ा कऽ के फूल तोड़ऽ पड़ै छै। नहि नहि, झगड़ा नहि करै छियै। अगर गाँव में एकटा एक्स्ट्रा भऽ गेल तऽ ओकरा से पहिले जाकऽ तोड़ऽ के पड़त फूल। नहि नहि, बहुत एना होइ छै, एना चलि एलै है जे फूल चोराओ के तोड़ै छै और 2 बजे 3 बजे राइतो में जाके तोड़ै छै। तऽ ओहिके अगर केओ गाली वाली दै छथिन तऽ ओहिके बुरा नहि मानै छै, मानै मतलब छै, पापो नहि लागै नहि छै। लागै छै। अहाँ जे करऽ के करऽ, अपन मनमानी करू। 15 दिन फूल के freedom मामला। रहै छै। 15 दिन फुल फ्रीडम, जकरा दलान पर जाके अहाँके तोड़ऽ के, फेकऽ के, फूल पात पत्ता सब किछु कऽ सकै छी। एहिके कोनो पाप वाप नहि लागै छै, हमरा सबके माफ छै। और दोसर सुबह उठि कऽ हमसब पहिले तैयार होइ छियै गौरी पूजा के लेल, फेर ओहिके बाद कनी देर आराम करै छियै, फेर ओहिके बाद फेर साँझ में कथा। फूल लोढ़ऽ के लेल। नहि, कथा नहि, कथा पूजा काल में भऽ जाइ छै। पूजे काल में भऽ जाइ छै। हाँ, बहुत बिनी बिनी होइ छै, दोहा होइ छै, चनाई साइड सबके सबके पूजा करै छियै हमसब। तारा माता, माता पार्वती, गौरी के हमसब फेर दिन में कनी आराम करै छियै कि टाइम भऽ जाइ छै फूल लोढ़ऽ के। फूलो लोढ़ऽ के सिंपल नहि जा सकै छी, कियाकि मानल जाइ छै एक मिथिलानी के श्रृंगार, एक औरत के श्रृंगार 16 श्रृंगार। 16 श्रृंगार, हाँ। सब किछु केला के बाद हमसब फूल लोढ़ऽ के लेल निकलै छियै। ओहिके बाद शाम तक अंधेरा अंधेरा भऽ जाइ छै, ताहिके बाद हमसब घर जाइ छियै। सजै में कते टाइम लागै छै? पूजा करै से ज्यादा टाइम सजै में लागै छै कि नहि? बहुत केहन बात पूछ देलियै, 3-4 घंटा तऽ कम से कम लगै छै। लगै छै ने? पूजा करै में कते टाइम लगै छै? पूजो करऽ मे 1.5-2 घंटा लागै मतलब छै। सजै में ज्यादा टाइम लागै छै। सजऽ में कियाकि आब मेकअप आर्टिस्ट सब रहै छै तऽ कनि हुनकर एक्सपीरियंस के हिसाब से मेकअप होइ छै। आ बाहर से एलहुँ हेँ? हाँ, हम बाहर से एलहुँ, हरियाणा। बाहर से आबि कऽ गाँव में रिचुअल्स कऽ रहल छी, आगा वाला जेनरेशन जे छै कहाँ तक पहुँचल अछि, अहाँ अपन जेनरेशन के केना ई सब चीज बतेबै आ केना कहबै ई सब कंटिन्यू करै लए? हम अपन मतलब हम तऽ ककरो सिखा नहि सकै छी, हमर जे आगा जेनरेशन बढ़तै ससुराल में हुनका सबके बतेबै, लेकिन समय अखन बीत जा रहल छै, एहिमे अखन के समय में केओ फॉलो कऽ रहल छथिन, किनको इंटरेस्ट नहि छै तैयो ओ फॉलो करै करै छथिन। छथिन। हाँ। हाँ, अहाँके कते मजा आबि रहल अइ 15 दिन के करे में और 15 दिन 15 रंग के लुक करे में? कियाकि बहुत अगर आइ काल्हि के जमाना में देखियौ तऽ एते नहि सजै छै लोग, अगर शादी तादी भऽ जाइ छै तऽ सिंपल रहलहुँ, लेकिन आइ काल्हि में ई 15 दिन में 15 रंग के सजै के मौका मिलै छै, कते मजा आबै छै? बहुत मजा आबै छै। ओना रेगुलर में तऽ हमहूँ एकदम सिंपल ही रहनाइ पसन्द करै छी, लेकिन ई टाइम के इंतजार रहै छै कि नहि ई टाइम में नहि सजऽ के छै एकदम में, कियाकि सिंपल रहू और एहि टाइम में जे सजू ने तऽ अलगे लुक आबै छै। एना रेगुलर सजैत रहू और अखनो सजि रहल छी तऽ ओते लुक नहि आबै छै। एना नहि नहि सिंपल रहै छै और अखन जे सजि रहल छै तऽ बहुत अच्छा लागै छै, अपना आप के ही पसंद करऽ लागै छियै। अरे ऊपर ऊपर से ई होइ छै कि 15 दिन के 15 रंग के लोग पहिले से लोग तैयार कऽ के राखै पहिले से पूरा डिसाइड करऽ के कि अलग अलग साड़ी पहिरऽ के छै, हर दिन हर कलर के साड़ी पहिरऽ के छै, हर डिजाइन के छै। साड़ी एक दिन में, एक दिन में कते फोटो लऽ लै छियै? एक दिन में अखन तऽ हमरा लगैया 150 से 200 फोटो जा रहल एक दिन में पहुंच जाइ छै। पहुंच जाइ छै। मधुश्रावणी पंचमी में तऽ ओहू से ज्यादा। हाँ, ओहो से ज्यादा। ओ दुनू अखन ओ दिन। पूजा के लऽ कऽ मधुश्रावणी दिन तऽ बहुत ज्यादा होइ छै, आब हेतै। तीन दगाई से कते डर होइया? बहुत ज्यादा, बहुत ज्यादा। हम तऽ अखने से कहि रहल छी, हमरा बस की नहीं है प्लीज। और हमर हस्बैंड भी कहि रहल छथिन, मैं तो नहीं करने वाला हूँ, लड़ाई करूंगा सबसे अगर कोई किया तो। लेकिन तैयो करऽ तऽ पड़ै छै। हाँ, ओहिके करऽ डर तऽ छै पड़बे अंदर। करै छै, बहुत ज्यादा 15 डर छै। दिन मस्ती केला के बाद सजा भेट जाइ छै। उहे के दिमाग में नहि चलैत रहै छै। एतऽ मस्ती कऽ रहल छै, ओतऽ दिमाग में चलि रहल छै अरे टेमी दगतै, जलि जायब, की हेतै। और एहिमे कुछ एक्साइटमेंट हुनको रहै छै कि जे प्रेग्नेंट रहै छथिन हाँ, हुनका हुनका नहि पड़ै नहि छै। नहि पड़ै छनि। और कुछ लोग के ने नहियो जे रहै छै, नहियो। रहै छनि ने, मतलब हुनको भी शीतल टेमी पड़ै छनि, मतलब बिना जलल टेमी पड़ै छनि। अहाँके की होइया? हमर सबके टेमी जलल वाला अंदर टेमी। अंदर डर छै? बहुत ज्यादा डर छै, बहुत ज्यादा डर छै। की आगा जेनरेशन के की कहि रहल छी, की आगा जेनरेशन के हम इएह कहि रहल छियै कि हम तऽ अपन जे जेनरेशन आगा बढ़ऽ वाला छै, हम हुनका पूरा तरीकासँ नीक चीज बतेबै और हुनका पूरा कहबनि जे करहे के छै, ई बहुत नीक छै, बहुत खुशी भेटै छै ई करऽसँ, बहुत बढ़िआँ छै। और कुछो हमर जे पूर्वज सब छथिन, ई बनेलखिन, ओ कोनो ने कोनो मायने से बनेने छथिन, केने छथिन। तऽ सीता मैया भी फूल सीता मैया भी फूल फूल लोढ़ने लोढ़ने छथिन, छथिन। तऽ हमसब ओ चीज सुनने हमसब छियै। तऽ हमर मिथिला के मिथिला के बेटी बेटी, ओ हमर बहिन छथिन। हाँ। ओ जखन फूल लोढ़ने छथिन तऽ ई सब तऽ हमर सौभाग्य के बात ये हाँ। जे हमरो सबके ई मौका भेट रहल ये। आ हम चाहै छियै जे आबऽ वाला जेनरेशन जे छथिन, हुनको ई सौभाग्य भेटत। मे कॉम्पिटिशन होइ छै कि नहि, आइ हम ओकरा से सुंदर दिखब, काल्हि हम ओकरा से सुंदर और दिखब? फिलहाल हमरा नजर में तऽ नहि आबि रहल ये, कियाकि हम नहि करै छियै एते, लेकिन हम मेकअप एकदम, हम चाहै छी जे हम बेस्ट दिखी, बाकी सब भी साथ में। नहि तऽ आब हम बेस्ट दिखबै और केओ नहि नीक दिखतै तऽ नहि नीक लगतै, तखन तऽ और पिक्चर खराब रहतै। ताहि दुआरे हमहूँ अच्छा दिखी और सामने वाला भी अच्छा दिखे, ताहि दुआरे ई वाला रहै छै ने, अरे तू सब कोन सा कलर के साड़ी पहिरबिही, कोन सा कलर के साड़ी पहिरबिही, तऽ चलो अपना सब मैचिंग करै छी, एना होइ छै। हाँ, हाँ। कतऽ कोन मंदिर पर जाय के छै जे साथ में ही चलऽ के। एकटा अखन फुललोढ़ी ग्रुप बनल छै, जाहि हिसाब से हमसब हर जगह जाइ ग्रुपो छी। बनि गेल छै। बनि गेल छै ग्रुप कि चलू आब ओतऽ लोकेशन में डालि दियौ, पता चलि पता जेतै। चलि जेतै कि हाँ कतऽ जायके छै। ओहिके बाद कॉल, अरे हम तऽ रेडी भऽ गेलियै, और नहि रेडी भेल रहै छै जेकि वेट नहि करऽ पड़े। हाँ। नहि तऽ वेट करऽ पड़ै छै एकटा के लऽ कऽ, जाबे तक सब नहि निकलतै ताबे हाँ, तक केना निकलबै? कियाकि झुंड में ज्यादा मजा आबै छै। बहुत ज्यादा मजा आबै छै एक दूसरा के टांग खींचऽ के। ओहिके बाद जे कुमारि रहलै ओकरा सबके आगे, अरे अगिला बेर तोरो सबके हेतौ ने। पिंच करे में ज्यादा बहुत मजा। मजा आबै छै। कते मजा आबैया फुललोढ़ी करे में अखन? हमरा बहुते मजा आबैया फुललोढ़ी करऽ में। हमरा बहुते नीक लागैया फूल सब सजाबऽ में, तोड़ि कऽ आन हम खुद से सबटा। 15 दिन घर में अखन काजो नहि करऽ पड़ैत है? नहीं, पूरा आराम। पूरा महारानी वाला सेवा हाँ, करैत हेतै। हाँ। ई सब में मजा आबि रहल छै? बहुत मजा। चलू, धन्यवाद। लेकिन अखन हम सब कलिकापुर में छलहुँ हेँ, तऽ नवविवाहिता जब सज्जे छलखिन हेँ, हुनका सबसँ बात केलहुँ। आ 15 दिन में जे 15 दिन के रसम होइ छै, ओ की सब होइ छै, लऽ कऽ जे है हिनका सबसँ बात केलहुँ।